सब अनलू सब बिना मतलबे के सड़ी है। वही बाजी बुढ़िया के कहिए ये सौदा सब बेचबे कर छी, कनी मनी आलूओ बेच लू आ आलू के बेच के दोसर चीज लऽ लू। तऽ नहि, आलू हम खैबे करब भरि साल। आ केहन भऽ गेल है, आधा से बेसी तऽ सड़ि गेलै। आ बुढ़िया केहन है जे बेचऽ नहि चाहते कुछो। एते बड़का मक्खी चूस हम नहि देखने छलियै। दे जोर कनिया चलि अयलियै? हाँ। राखू ने यही साइड। अल्लाह, सब बिका गेल? हाँ, सब बिका गेल। आइए माय। हाँ। कहलियै केना बिकायल कोबी? 200 के किलो। 200 के किलो? हाँ। कै किलो भेल छल? 5 किलो छल। ए तऽ एना करू ने माय, हाँ। तेल न है तऽ 500 रुपया दियौ ने तऽ लऽ अबै छी। ई जब तोरा सुन के कनिका ढौआ देखै छ तऽ सामान घटे जाइ छौ। ओहि दिन ने तेल आनि देले रहियो, आँय, कनिको तऽ रुपैआ रहत तऽ दबाइ बीरो लागी, दबाइ बीरो लागी जे तोरा सुन के कहै छौ। कहियो आनि देल है एगो गोटियो? हम आब नहि देबो तोरा सुन के ढौआ, से कहि दै छियौ। आइए एना जे अहाँ बजै छी तऽ तेल कोनो हम पी जाइ छियै कि भनसे भात करै छियै? आ निघट जाइ तऽ हम कथी करियै? तऽ ढोआ मांग छी तऽ बिख लागि गेल। तब छौड़ा के कहो, आब तो सब चलाब घर, हम नहि चलाबो घर। आइए माय, अहाँ ओते बड़का कंजूस हम कतौ नहि देखने छलियै। घरमे खाय लागी मरतै आ ढोआ संजोइ कऽ धरतै। है, कोन ढौआ हम संजोइ के धलियो? जे ढौआ होइ छौ से हम आश्रम में दऽ दै छौ। आब कनी मनी ढौआ रहत तब ने हम दबाइ बीरो खायब। आ जाइ छी कि बाजार उजार, चाय पियै छी, बड़ी खाइ छी, कथी खाइ छी, सब तोरे से मांगबो ढौआ? अपने बाजार पर जाकर चाय पियो, बड़ी खाओ, कचरी खाओ आ बेटा पुतोह के खाए लागी ललसाओ। ओते हमरा लग नहि लोल बजाबऽ, से कहि दै छियौ। हम जे करै छी से करऽ दा। कोनो पबनी तिहार में ढौआ दै छियौ कि नहि दै छियौ? हट घड़ी ढौआ, हट घड़ी। हे जा जा जा, ढौआ वाली बनै छी। ढौआ वाली बनै छी। काल्हि से धऽ दे पानि में एके बाजी तरकारी के छनैक के खाइत रहबै पानि वाला तरकारी। बुढ़िया बड़ नमतीनी है। दोसर पुतोह रहती तऽ बासो नहि होइते घर में। हम ही छी जे अड़ल छियै। ए तऽ ई आधा किलो से कोनो बेसी हैत? ई आधा किलो हवे, 25 रुपया भेलै के। तऽ हौ, 25 रुपया कहनो दै हमरा। 100 रुपया चाही, 100 रुपया लाब। हे, कथी है? गाछी पर ढोआ फड़ै छै से 100 रुपया दऽ दू अहाँके? आइ हौ, है एते 5 मीटर के अथी पाइप आ तू कहै छौ 25 रुपया होतै? हे, तऽ ई देखे में ई लंबा पाइप है ने, ओजन के दाम भेटे है ने, तऽ ओजन के अहाँके भेल 25 रुपया, तऽ 25 रुपया लू, एहिठाम से खसकू। हमरा केला बिजनेस में अहाँ डिस्टर्ब कर रहल छी? हौ, कबारा वाला छ तऽ कबारा वाला जकाँ बाजऽ ने, तऽ गारे गारे बजैत रहै छ। तऽ हम कबारा वाला छी तऽ कबारे वाला जकाँ बजै छी, कहाँ डॉक्टर इंजीनियर जकाँ बजै छी? हौ, हमरा 100 रुपया से कम नहीं चाही, दा हमरा 100 रुपया। हे, 25 रुपया के सामान हेबै, 25 रुपया दै छी, लू राखू अपन ढौआ आ हमरा जाय दो एहिठाम से। ये माँ ये, अन्याय नहीं करै छौ हौ, अथी महिला जान के ठकी छौ हौ, आँय? है, हम ठकब कै लागी अहाँके? जे दाम है से दाम देब, नहि तऽ अपन लू राखू आ घरे जाके तरकारी बना के खाउ। हे, अखन तऽ हम आदमी सबके जमा कऽ देबो से कहि दै छियौ। लाबऽ चुपचाप 100 रुपया। हाँ। आहिरे बा, आदमी के अहाँ केला जमा करबियै? कोनो हम चोरी डकैती अहाँके घर में हम करैलियै कि सामान खरीदे लागी आयल छी? नहीं, हमरा 100 रुपया लाबऽ तऽ लाबऽ। है, ई कथी जोर जबरदस्ती चलै छै एहिठाम? तऽ हम तऽ बड़का पाइप तोरा फ्री में दऽ दियौ। हे ले, 25 रुपया तऽ लू, ना तऽ अपन सामान फेंक देबै खन ते। हे हम अखन तऽ फेकला तऽ कहि दै छौ, नहीं निमन बात हो तो समझ ला। हे ले, अपन सामान तऽ लू, नहीं तऽ हम चलली। तऽ अहाँके केहन बोली हेबै, अहाँ तऽ फसाइयो देबै। हो दादा, हो बा, केहन आदमी फसाइयो देतै। अब हे, आइ दिन से जे हमरा घर दिसन हल्ला कैला नहीं तब देख लियो, नहीं निमन बात हो तो पकड़ के तो धो धा देबो। हाँ, केन गेली, केन कबारा वाला हमर पन्ने अथी के फाड़ि देलक। कते काम भऽ जाइ दीपावली में, सबके जाइ छी धो धा दिअ। कबारा वाला एबो नहि करी है। ई हटू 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 हटू। लू धरू। सब सब सामान। ये हे, ई टूटल फूटल ना कबारा वाला आती तऽ ओकरा सब बेचे लेब, जे ढुआ होती से तऽ भऽ जेतै। दू साल कते दिन से कबारो वाला नहीं अब अपना काम है ये। लू लू, लाओ सामान सब लाओ। और सामान सब नहीं है। मम्मी से निकालो ना। बाप रे बाप। सबके सब आबै, सब आबै अथी करे वाला। हाँ की भऽ गेल धौ हमरा डाँड़ दुखा गेल धीरे से करू ना धीरे से ए केना पटकै छियै ई नहीं के लेने छियै तऽ तऽ साफ नहीं करे पड़ती बढ़िया के रख देबे पुरनका सब अथी करब ना कबाड़ा वाला सब कैला नहीं अभी है दिवाली के टाइम में तो देखी हुल ई हुल सब ई हुल सब ई सब कथी कोन काम लगते सब हमरा विचार से कबाड़ा में बेच दियो ये ओइ में रिंच सब उ घर में धरू ना हे भगवान तऽ रिंच के नहीं धोबैया लाओ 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 विश्वकर्मा पूजा में धोइले छली तऽ पुरान लोहा लक्कड़ मोबाइल सब बदले जाए ओ दिवाली में घर द्वार सब सफा कर के बेची जाए जाए लोहा लक्कड़ सब ए कबाड़ा वाला अहाँ के टोला पड़ोसा में चलि एलै बदले जाए जाओ बदले जाए जाओ चादरा लोहा लक्कड़ जे सब हवा से सब बदले जाए जाओ जल्दी धरू कहिया खत्ता के कुकर तुकर सब धरू ई सब के माय के ई राइस कुकर कत छलै बे वही चलो फेंका देखी त लोहा लक्कड़ साइकिल मोबाइल सब बदले जाए जाइए ये कबाड़ा वाला है ये ये हला कर तो दूरा फला तो हो कबाड़ा वाला हो ओ ये देखा आवा देखा नहीं हमरा दूरा पा कौन देना यो हो या गाड़ी रुक रुक आबै छी हम ले रहे आबै छी रुकू ई सब जाइ छी बेच लिअ जे ढोआ होतै से तऽ होतै हे आबा आबा हे मारे पुरान सामान अब हमरा ये लगा अरे लावा ने जते हो सब बदल देबो कठौती तसला बाल्टीन सब बदल देबो हां हां ओने ओने सामान आबा हाँ। ले आ ले ला केना लै छह केना लै छियै एक किलो में आधा किलो प्याज दै छियै प्याज छह आ ढौआ लेबै तऽ ढौआ दऽ देबै तो ये किलो में याद है कि प्याज बड़ महंग है अभी दूर तऽ ढौए लऽ ले ई प्याज ढौआ दो हाँ ले तऽ किताब जोखियो तऽ जोखे वाला तऽ नहि हबे आ देखे के हम दऽ दै छी पैसा कै गो हबे एक दू तीन चारि चारि गो के भऽ गेल अहाँके 20 रुपया 20 रुपया हो हाँ तऽ कथी है ओना हम बेचबो नहि करतियै से बुझलो तू तोरी के छोड़ दी ना ये एकरा तो बेसी दाम देती ना ला एकरा दो ए, एकरा एकर भऽ जायत अहाँके एकरा हम 100 रुपया देब 100 रुपया हाँ मर्दाबा ठकाई है देखियो ना प्लास्टिक के सामान के कुछ 100 रुपया लो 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 कुर्सी पर घायल लो ले छी हाँ तो कौन बदल ला भला भला बा हाँ हाँ है ना 100 रुपया में हाँ हाँ ठीक है ठीक है रुक जा रुक जा रुका हो लावा ना जल्दी रुका ना दऽ दै छियो केला धरफराइ छै ला चल चल हम चलियो हाँ, जा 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 ठीक है ठीक है जा दो जा ठीक है ठीक है होते हम जाइ छी चलो चलो हे सुनू ना सर नया कबाड़ा वाला चली कि बुझाए भरकर भरकर व्यापार शुरू कर के लेकिन अब प्लास्टिक के सामान लेल के 100 रुपया दऽ देलकै हाँ चलो आर काम बहुते पड़े हम अपना ला धऽ लै छियै बुझलियै साँझ के जेबै ने चौक पर तऽ काम लगतै भोरे से माटी सान सान त हाथ पैर दुखा गेल छै आ एगो सौतीन माटी लारे डरे खाना में बैठ गेल है पकाबे ला इहो हमर दियादनी लोक सबके दियादनी केना नीक से काम करैत रहै छै मिल के आ हमर दियादनी तऽ सौतीन जखा करै छै आ खा लेतै खाना आ बिछना में पड़ल रहतै आ घर के काम काज हम नौकरनी जखा करल रहू करल रहू कथी छियै ओकर बाप के नौकरनी ई सौतीन के कहने छलियै दुनू गोरा मिल के माटी छिटी कर लेब खने कपार दुखाइ छै खने डाँट दुखाइ छै ओकर तऽ बहाना तऽ ओराबे नहि करै छै आ एगो उठाबो ला नहि सकै छियै दीदी दीदी आगे बर्तने न है गे माय गे गे उ बर्तने न है गे दैया गे दैया रे हे कनिया रेस करुआ गे दैया गे दैया कथी भेल गे दैया गे दैया रे ओइ बर्तन में हमरा लिए डवा दे हेलो रे कल बोल भाई के रे ओइ बर्तन में जाली वाला बर्तन नहीं चलवा तै में हम ढौआ धरने चलिया ये बुढ़िया सुनाई के गेल छी बर्तन में लोग ढोआ धरे जे यहाँ कहै छियै ई तू झप ना लागल चले गई तोरा दास कमजोर भऽ गेल की ओहि में डबा लोग डरतै गे दैया गे दैया रे वही में हम ढौआ धरे चलिया कथी में उ जाली वाला चलो ने भात करवा चल के कथी चलो वही में हम ढौआ धरे चलिया राइस कुकर हां गे दैया गे दैया की भेला के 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 केते रहलू लाइन पे भनसा कर छली भात बनसे से हां केते रहलू केते रे बहुत हम बिन कर ले धने चली जाता चल चली ओय में धो दे चली गे दैया की भेला ये ये my गे दैया हे गे गे माई गे गे माई गे बाबा बेहोश भऽ गेलै दादा ये माई ये गे पानि लाउ ना गे पानि पानि लाउ लाउ माई कतौ ये माई ये माई ये माई गे दिया गे दिया ये चल धरू ये गे माई गे गे उठे ना गे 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 रे उपमल की भेले रे गे- रे आले रे बहुते डौआ चल गे दम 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 ना पहिले कहै छियौ गे माई सुन ना की कहै छै घर के जे सर सब सर सफाई कैलियै ना तऽ कथी कहै छै जते पुरान सामान छै बेच दियौ हमरा की मालूम थी पुरान सामान में तू रुपैया चोरा चोरा के कौशलिया करै छै दैया रे बहुते ढौआ छलो रे आइया त यहाँ के चले हम ढोवे ने जमा कर छी त केना चले जमा ये कर ये ये हम हम माई के पकड़म कबर वाला के सार के देखै के छियै जो देखै जो छियै रे बहुते ढौआ छलो गया दैया के दिया के देखो के कनी बेचते नहीं गया दैया के दैया बुढ़िया गौना पसार छी दैया के दैया कहती जे सब पैसा जमा करे छी त हम कतौ छीन लेते आय यदि आगे बुढ़िया सब कहिए के देतू तो तू ढौआ रह देती आय सब बात तोरे सुन के कह देबो तो एक तो ढौआ तो छोड़बे न करते भेटल या पता लागल कतौ नहीं उ पूरे चोला खोजली उ कबाड़ा वाला निकलि गेलै ओ दया ओ दया ओ ये तो यार चुप ना। सब तोरे कारण से भेलो बुझले तू पुतहु के दीदी जा हमरा दीदी तो रुपया के खा देतियो अब तो कबाड़ा तोय पसार कबाड़ा वाला फटाक देबो हन सामान के दे देल कि 100 रुपया ये हे कोढ़ी भाई ओकर बात कहबो नहीं करके जे ये एमे ढोआ कौड़ी है कहती त ल लीतिए उ केना कहत कि ओहिमे डबा कौड़ी है करीब 20,000 रुपया रहलै हो सब हो बाऊ चलिए के माई के नहीं करे अब हमरा बेहोश होय के मन करिए गई हो बा हो बा ये ये हम देखी छी के चौक तक ले देखी छी आब हो दादा हो दादा हे हे माई हे हमरा सबसे गलती भ गेलै आइ के बाद कोनो दिवाली में सर सफाई करबै त सामान के एकटा एकटा देख के सफाई करबै नहीं ओना बेचबै हे माई मत हमरा पाटल जाइए हे, चलू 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 नहीं कानू नहीं